कनिया तखन का ये नहीं आओ ना जल्दी आ कथी कहै छ एकरा दी खा के पड़बे के तऽ बैठू ना के my हम बैंक गेल छली 4-5 लाख रुपया कर्जा उठबला कहियो ना हां कहियो ना हो यार कैले हम गाते बधा न तू देखियौ कथी कहलकै या से धितो राखऽ पड़तै तब मात्रे हमरा पैसा देतै कहियो ना हां हां हाँ हाँ, तऽ अहाँ के नाम पर हब जमीन जते है तऽ यहाँ हमरा लाल पुर्जा दू हम बैंक में धक के पैसा लेबै कहियो ना हां हमरा पैसा के कोनो बेगरता है जे हम बैंक से देबो पैसा ले खातिर आ तोरा कागज देबा ये बुढ़िया बात करे ने बुझै छियै अहाँ के नहीं हा हमरा बेगरते बेगरता है हमर कुमार की बहिन के बियाह नहीं करा के है कुमारे रहता है ये हमर हमर बेटा जे है कुमारे रहता है ओकरो पढ़बै छियै ने ओकरा जे पढ़बै छियै तऽ ओहिमे पैसा जे लगे है तऽ हम कहै छियै हम जमीन के रखबै बैंक में जमीन में तो हमरो हिस्सा है तो हमरा दूर लाल पुर्जा पैसा उठाए अच्छा आब हिस्सा वाला बात करै छै नहीं तो कथी एकटा छोट के के है जाबे छोट के के कह देलियो सौ दिन बेटी कोनो भी हालत में तोरा नहीं देबो कागज आ न बैंक से कर्जा उठते उठतै कर्जा हमरा चाही कागज लाल पुर्जा चाही हमरा के देता के अहाँ देबै कैले देबा ठीके है अहाँ अपन वाला नहीं देबै कि नहीं हमर घर वाला तऽ भिन्न में किन्ने है ए ऊ वाला के हमरा दुलाल पुर्जा उ वाला के हाँ हमर साई के है नहीं कोनो वाला के नहीं मिलतो बुझली कि नहीं तोरा देबो अपन जमीन हम राख के आ नहिरा में पैसा पठेबे बहिन के बियाह करबे कदी भाई आई रे। मर गेल हां हम कहै छी जमीन जब किन्ने है हमर साई किन्ने है अपन पैसा से किन्ने तऽ अकेले देबै हमरा तोहर साई जे किन्न ह तो हमरो बेटा है कि ना तू जे जे कभी से से होता है आई रे, नहीं यहाँ हमरा एहि जमीन के लाल पुर्जा देबै ना हमरा साई वाला के जमीन के ना के पैसा उठेबै कोनो वाला नहीं मिलतो आ कोनो पैसा नहीं उठते जब तोरा देबे करे हो हमर बेटा कमा कमा के खाए ले तो तोरा कैले चाहिए एतबे पर रह बुढ़िया एतबे पर रहू अहाँ हम कहि देली सलाहे मुँह से मंगली तऽ नहीं देली कि नहीं आब अहाँ देखियौ कनिका कथी देखा देबी तू हमरा गाय कथी कथी हो तोरा ले मैं नगरीता हो बियाह दरता तो बनेनिए न छकनी तक आय हमरा धमकी देखबै जा हमर बेटा नीक केलकै हमरा नाम पर जमीन देलकै नीक केलकै बेटा बियाह दरता नहीं है नगरीता नहीं है कथू नहीं है तऽ कथी बुझै छी कुछो नहीं होते हमरा बुझे कुछो नहीं हमर मरि गेल भागाय आँय हे गय गय नहीं करने तो कान पट्टा फुला होता निकल तोरा जहन बुढ़िया के गाय कथी झोटा पकड़ निकाल दिया चाही हमरा? नहीं नहीं हम एहि घर के पुतौ छियै दूगो घर दे एगो घर हमर है एगो ओकर है भुला के है हाँ। तऽ हमर फाट नहीं है तोहर फाट हौ ना जहिया फाट कहते न हमर बेटा कह दे के लागी तहिया करबै अखनी मतार मोरल नहीं अखनी हमरो साई जिंदा है मरल नहीं है हमहू नगरता बना लेबै आ हमहू जमीन रजिस्ट्री करा लेबै तू देख लियो केना केना जाने ही कर दो सब तरी वाली ता ओहिने भ जता तोरा छाती पर चढ़ के नहीं अपन जमीन अपना नाम पर कली बुढ़िया मोगी तऽ फेर कथी लागी देख ले केना कह ले छै कि नहीं हमहू देख लेबो आ केना सब तरी वाली कह दे हो तोरा नाम पर जमीन ई ई तो बाप रे बाप उहे जगह लग उठले आ कुदके हमर बेटा कमा कमा दे है त नहिरा में भरे ले या जमे आ एकटा जमीन है तो पाइख लागल है ओहो में से बलू उठा के देते नहिरा में केना उठा के दै छै देख लियो तू कथी बोला तोरा से तो हम भिन्न छियो हाँ लेकिन हम भिन्हाज का करे नहीं छी भाई से तो तू हम- नहीं करै छा हम अखन तो मानै छी तोरा बड जे कहै छियै से टाइम पर पूरा कऽ दै छियौ कि नहि कऽ दै छियौ हाँ से तो तू कऽ दै छा लेकिन भौजी से हम खाओ मांगैत रही छियौ तऽ ठोहरा के बजैत रही रे भाई तू तऽ बुझबे करै छी भौजी तोहर कनि कला के जोर हो हौ बजक कर लेकिन माय तोरा तऽ खाय ला दे हो ने हाँ से तऽ दै है तऽ माय के तरे तरे हम रुपैआ दऽ दै छियै ये दऽ दै छा हाँ लेकिन ई भौजी ने नहि बजही ई बात सब नहि बजबै बुझली ने एकटा बात आर कहै छियौ कहा ना हम जे चलो जेबो छुट्टी काटि के हाँ तऽ नीक से रहिए भाई देखै छी टोल पड़ोस कते खराब हुआ अपन हाँ। ताहि दुआरे भाई अपना घर में मिलजुल के रहिए सब कोई ई नहि बुझाइ चाही कि भीम छै तू हमरा लागी नहि करै छै तोरा लागी हम नहि करै छी तेहन बुझाइ के नहि चाही कतऽ छियै ये भुलाइए जा तो ऐसे जाइ छी नहि भूखो लागल हम जाइ छी खाय जो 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 खा ले जो ये गे दियो थपड़ा केला ओना बजै छी हैं तऽ धिया पुता कहि देली तऽ कथी भऽ गेल मुंह फोड़ दौ तोरा हम ठीके है चलि गेली एगो बात कहै छी देखियौ बौआ सबके आब स्कूल में अपना दुनू कोई के नगरता मांगे है जलमदरता चाही ने आब बौआ के जलमदरता मांगे है हाँ तऽ जलमदरता तऽ बनल नहीं है आ बनबऽ लागी तऽ दुनू प्राणी के नगरता चाही हाँ तो उ तऽ चाही तऽ आ अहाँ के उहे तऽ अहाँ के नगरता नहीं है तऽ बनाबऽ पड़तै ने ठीके बात कहै छियै हाँ तऽ आ चलू ने आइए बना लै छी एहि बेर के छुट्टी में अगर हम नहीं जे बना दू अहाँ के हाँ तऽ फेरो अहाँके छूटि जायत। छूट जेतै हमर सब चीज छूट जेतै। अगर हमर बाल बच्चा के जब नहीं बनतै जलमदरता तऽ बुझियौ हम बर्बाद छी। ठीक है, हम फोन कऽ के कहि दी सर के हम काल्हि लग टाइम हाँ लगा कहि दियौ आ कहियो से साँझे में अबै छी। काल्हि कैला साँझे में? तऽ आइ जनकपुर जेबै, फेरो टाइम लगतै जे बनतै कि धर फर तऽ कैला तऽ धर पकड़ जा। नहीं, पहले कहा था ना वार्ड से सिफारिश करऽ पड़ी, ताई सिफारिश करा लू ना। ए सिफारिशो चाही ना। हाँ। अच्छा चल तऽ चल घर चल पहले। चल चल। घर में केकरो क्यों नहीं है? माय बुढ़िया से गए इहो कत्तो उड़ान मार दी है। यहाँ छियै। ये नहीं आता। भैया सब हाँ आई गए भोरे से नहीं भैया सबके देखी छी, कतऽ गेल है? गेलैया जनकपुर बुझलियै। आ मौगी ना हाँ। आइ काल्हि हमरा से बड़ अराइर करै है। ओ जगह नहीं लेना हो भैया। हाँ। अलग से से जगह कहै छलै बैंक में धरबै आ ढौआ निकालबै। हम कहलियै एहि जन्म में तऽ तोरा नहीं मिले वाला। तू भन्या कह ले आ तू ओते टेंशन केला ले छै? भौजी अराइर करियो नहीं, भैया तऽ नहीं करियो अराइर। भैया करती नहीं तहिया बुझल जतै। से बात नहीं, देखी अखनी अपना आरके बात सुने हुन भैया, आइ नहीं काल्हि बहू के बात सुनबे करते। हम कथी कहै छियौ बेटा, छोड़ उ अपना जीवन के लागी उ सब सोचे है कुछो। हाँ। तू अपन जीवन के लागी कुछो सोच, तू अगाड़ी बढ़, तू कमा दू ढौआ। हेते हमरा कोनो काम होती नहीं तऽ हम काम करबै। हाँ बेटा, कोनो न कोनो आब तोरो काम खोजैये पड़तौ। कैले कि अखनी चाहे ढौआ दे हुन भैया। हाँ। काल्हि के दिन में नहीं देतौ। कैले कि मौगी के मन में घमंड भऽ गेल है। ओकरो उहे ने घर के चैन से रह दी, मन तऽ करैत रहे काटि देती हम। छोड़ दे, हम झै झगड़ा करे नहीं चाहे छी। अपना जान तऽ हम बहुते बात कहलिए मौगी के, बहुते बात, आ सब दिन उ नहिरे भरैत रहते बुझले कि नहीं। हम ते खातिर कहै छियौ छोड़ दे, ओकरा के चक्कर में नहीं रह, जे मन होए कर दिया। आप देखी ना कौन आ उम्हर से आप कथी पढ़ा लिखा के अभी है, भोरे गेले अभी तक नहीं आयल है। पीत लढ़ा के दे कहलो कथी है? हाँ। कुछो नाश्ता बनाओ, हम अबै छी कनी। होते जो हम बना दै छियौ नाश्ता। क्या नहीं गेलिए थुथुर भी मौगी के कथी चलैत रहे 24 घंटा दिमाग में। जतऽ तक अपने मुंह अहाँके चलैत रहे ना, कर्मचारियो नहि बुझै छै, एक धैले थप्पड़ खींच लागल। सर है कर्मचारी रिस्पेक्ट कऽ के कोनो काम करबऽ पड़े है कि करबै कि नहि करबै रुपैआ भऽ गेलै हमरा हमर नगिरता बनाबऽ के छलै, अपन कर चाप लगा के बना लेली। और चाप दिमाग नहीं है रस्तो पर कनिया के मारते हुए देखि जाइ छै आँय। घूस मांगे छै ने आँय, तऽ ई बेइज्जती बात कऽ देलकै ओहि जग कर्मचारी। छलै ओना से आब चोरा छिपा कऽ बनबै छी ना गिरता तऽ नहि लेतै घूस 500 1000 रुपया। कल देबै घूस, कल देबै घूस। कनिया बनल के ना गिरता? हाँ, हम बनेली, अब भऽ गेलै हमर नगिरता आओ। भने बना लेला कनिया, कथी करबै देखबे करै छ ना गिरता कते काम लगैत रहे आजकल के समय में। ओहि दुआरे बनले छाड़ा आर के जलमदारता मांगे है स्कूल में। भने बना देले ये बौआ, देखबे करै छी आजकल तऽ कुमारे में आदमी सन बना के राखि ली घर में। राखि ले की। हाँ। पैसो पूरी रहती पटबऽ के ने खर्चा वर्चा। हाँ। आब कनिया के नाम पर पठा दी ओहि न गिरता। हाँ, झंझट कनिया, नहि रहतै। हाँ, खाली नगिता बनवा लेला ने तऽ खतो खोलवा ली है, बेर मौका पड़ता तऽ तुरंते खाता रहता तऽ ढुआ दऽ देता बैंक वाला। हे हमरा माय के खाता हवे कहे। कैला यै उ दीदी समूह वाला हाँ। बात करी है, समूह में खाता खोलबा के बुझलियै। हमरा सबके समूह नहि बनेने छियै, ओहिमे कहै छी कनिया के तऽ। तो यहाँ समूह बनेने छियै? ये समूह वाला ग्रुप में हमहू छियै। हाँ। ओकरो कहलियै ए ओहिमे उ बनाबऽ ला। मौगी मेहर वाला। हाँ। दू भाई तो वन्ना के कोई तऽ कहै छै मुंह वाला समूह वाला। अहाँ नहि बुझबै। चल, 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 दीदी हम साँझ में अबै छी, हमरो अथी करू। चल होते अहिया साँझ में कनिया है। अंदर नगिता तू बने लगा। नगिरता बनेलियै, हमरा बड्ड काम छलै। चुपचाप आ रह। धीरे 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 सब काम हमर होइत रहै। ओए तू नगिरता से कोन काम करबी गए? बड्ड काम है नगिरता के। कोन? हमरा जर में जतऽ जमीन है हाँ। वैसे नहीं हाँ, मतलब बुढ़िया अपन जे करू। हाँ। अहाँ जे 10 कट्ठा किनलियै अलग में। ए उ भररिया वाला। हाँ, तो उ वाला जमीन जे बुढ़िया के नाम पर है अखन तक ली, तो बुढ़िया के तो एकटा आरो बेटा है, आ भगवान ने करे बुढ़िया के मन बदल ले, अगर भुला के फाटि के दऽ देतै ओहिमे से तब आँय, तो उ जमीन हम कहै छी बुढ़िया के हमरा नाम पर कऽ दे। तो नहीं करे है? नहीं करी। केला नहीं करती से? नगिरता नहीं छलै बुढ़िया, वही लागे हमरा हिच के पाइप लेने छलै। आब नगिरता भऽ गेलै ने तो जमीन के अपना नाम पर कर दे। गए देखी हमरा ई बात सब बुढ़िया कहियो फोन पर नहीं बतेलकै, खाली बेटा रहो नीक से कमाइ छै ने टाइम पर ढुआ पठा दी है, अतने बात करै छलै। ये मतार तऽ केहन अवस्था बाते छोड़ दियौ, नागिन हबै एक नंबर के। हम आइयो कहने छलियै से ये माय एना एना के दिन एना करा तऽ नहि तऽ नहि, तऽ हम कहलियै ठीके है। तू होशियार छै ने। होशियार होशियार छी। छै ने, चल ना भाई तू जे कभी से हम करब। होबे करतै। इहे वाला है बुझाइ। हम गेदाय गेदाय जहिया से जे नगरीता बनेलकै या तिया से छम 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 ये न सोना एकटा कागज लग जेतै तऽ फेरो एगो कागज लग जेतै। सुतिन बेटी केना गेलै? सुतिन बेटी के मन में कथी होय की ई वाला पेपर नै छलैया, दोसरे लिया गेली धरफड़ी में। कते धरफड़ी है, कते धरफड़ी है, पेपरो नहीं सुझाई है। सौतीन बेटी के पेपरो नहीं सुझाई है आ कथी करे है पेपर आ नहीं करे से नहीं जाए। कोन ई कागज पत्र लग जाए, फॉर्म भरे है, पढ़ते या पढ़ते बुढ़िया मौगिया पढ़ते। कान गेली आये कलो तो की आइ छियै? तो वो किया नहीं है, वो किया नहीं आ करे छी कथी? ककरा कोन साइन ल जाय छी फॉर्म भरे? देह में आगि लागि गेल हवा, बलमोगी ना गिरता बना लेलकै। अहाँके कथी होइत होत नहि से तऽ हम बुझै छियै। बलुआ फाटि कऽ लऽ लेत। कथी फाटि कऽ लऽ लेबै? आइ नगरता बना लेले तऽ कोन जस लागि गेल? कोन जस? जाय पड़तै। ककरा जाय पड़तै? एगो कनिकिया बुढ़िया मौगी के जाय पड़तै जे हमर साई के जमीन रजिस्ट्री करा कऽ छहर महर नया नया साड़ी पेन्है, तऽ नहि जाय पड़तै? अच्छा अच्छा, तो वही खातिर नगरीता बनल है कि नहीं? कोई खातिर बनल है, वही खातिर बनल है। ठीक है, नहीं कोनो बात। तो हमरा जीते जिंदगी ना के हमरा ल जाए रजिस्ट्री कराबै ला ना, हमहू देखै छी क्या किन्ने है जमीन आ क्या ल गेल रहे जनकपुर से हे ल जैतै हमर बेटा तो उहे ल जैतै। हिनका की कथी भेलै तैयारी? देखै छी केना भेलै तैयारी? कहाँ गेलै ई बुढ़िया मौगी? नहीं जैतै जनकपुर। कैला तू अब, कैला तू, कैला तू अब नखरा पसारै छै घर ने? हम नखरा पसारै छियै? शुभ शुभ कोनो काम कर दे, हमरा छुट्टी में आयल छी, हम तुरंत चलि देब। चल जियो तू, बुझली कि नहीं? देखी, तोहर सर संपत्ति से ना हमरा कोनो लोभ नहीं है। हमरा दुगो बेटा है, दुगो अपने लागी झकते। या कनी एगो बात कतऽ लऽ जाइ छी ओकरा सिखबऽ पड़बऽ कान ए, भऽ। कैला सिखाओ? ए, ए। कैला सिखाओ? आ बेटा। मुंह में ताला लगा ले। ये हमरा सा एकर बात को ओ करते तब ने कथी बुझैए। छोटका बेटा से जे जे कथी से से करतै, बैठ तऽ बैठ, उठ तऽ उठ। हमरा घर वाला के कान भरैया, भरू भरू बढ़िया से देखै छी हम ओइला से खेला बेला। एकटा बात तू हमरा कह, तू ओकरा नगरीता बना देलही, बड नीक काम केलही, बुझली कि नहि? ओहिके लागी हमरा दिक्कत नहि है, लेकिन तू जे कहै छी अखनी ओ जगह जे हो ओकरा नाम पर कऽ देबही, अखनी ओकरा नाम पर नहि तऽ तोहर मतारके एक रत्ती वैल्यू नहि करे हो, आ काल्हिके दिनमे जे ओकरा नाम पर जमीन भइतो ने तऽ तोरो वैल्यू नहि करतौ। देखै छी कोनो पैसा आबै है तऽ नहिरा पठा दे। गई तू ओते बात नहीं बना, तोरा नाम पर तऽ बहुत जमीन हो ने है जब बात तऽ रहि गेलै 10 कटवा के मात्रे। हाँ। आँय, तऽ उ हमरा घरवाली के नाम कऽ दही, बाते खत्म है। आ ओनाहितो उ जमीन हम भिन में किनने छी, तऽ ओहि पर तऽ हमर बहू तऽ बजतो, हमरा बहू के अधिकार हमर अधिकार तऽ है, एहिमे भुल्ला के तऽ नहि है से हम भुल्ला के कहबै एना। तऽ हो भैया, तू भिन में किनने छा तऽ थोड़ी ओहिमे से हम फाट मांगी छियो। उहे आँय? बात है ने। अरे हम कहै छियो से हमर छोटको के दऽ दे ओहिमे से। तऽ गई जब नहीं कहै छी तऽ कौन दही? नहीं, एकटा बात कह, तोरा लागी हम कहियो खराब सोच लिया? गे माय, हम बुझै छियौ तू हमरा लागी खराब नहीं कहियो सोचले आ नहीं कहियो सोचबे। आ हमर घरवाली कथी हमरा लागी खराब सोचतै हैं? से तू हमरा कहत हम घरवाली के बात नहीं करू हैं? घरवाली से तू हमरा दुनू कोई कहै छै कथी दूर भऽ जो। हौ, के कहियो तोरा घरवाली से दूर भऽ जाए लागी? आजकल के जमाना देखी छौ केहन है, तोरो नहीं चिन्ह लगतो, बुझलो के नहीं? सब कुछ कऽ देबो ओकरा नाम पता। रे रे भुल्ला, तू हमरा ओते ज्ञान नहीं दे, बुझले? हमर घरवाली बदमाशो है ना तऽ हम बुझै छी। हाँ। हमर कते बात मानते नहीं मानते। हाँ से बुझली? तऽ हम देखबे करै छियो। हाँ। अभी न गिरते बना देलको तऽ धरती में पेड़ देखी, तऽ छेबे कहीं नहीं चुप भऽ करलो। गेल, आब छड़ा बजऽ लगलू बेसी। चुप चुप, तू कहै छ कि नहि? हाँ। सर संपत्ति उ जे जे हो कर देला। गई हम तोरा पूरा नहीं कहै छियौ, मात्र तू हमर 10 कट्ठा है ने से हमरा नाम पर कऽ दे। तोरा नाम पर कर दिया? हमरा नाम पर नहीं, हमरा घरवाली के नाम पर करायब हम। देखी बेटा, दुई रंग के बात नहीं बाजे, ठीके है। तोरा नाम पर करे हो कि नहीं तो तू अपना नाम पर कर ले, घरवाली के नाम पर नहीं कर जगह। गई हम एहि जे रहै छी जे हम अपना नाम पर धरू हैं, अब उ कथी कतऽ चलि जेतै जे ओकरा नाम पर हम छोड़ि नहि धरियै? ओ भैया, भौजी नाम पर जे तू कऽ देबो, जेहो 10 कट्ठा जमीन सेहो बेच के अपना नैहरा में दऽ देतो। अरे रे सार, हमरा कथी, हम कथी ओकर कथी दुश्मन छियै? हम सब कछो नहि कऽ देबै, तू अपना नाम पर कऽ ला। कैला ओते बुद्धि नहि दे, तब तोरा आरके मन में छल कपट हो, तोरा दुनू के मन में छल कपट हो कि रुपया चला के हम ये न जमीन सुने। रजिस्ट्री देने छियै बुरा लेब। उ कमेना है नहीं, ओकर बुढ़ते रहते उ जानू, बुझले कि नहीं? तोरा हम आइ चल, जेबै। हाँ, अखनी जेबै जनकपुर। चल हम तैयार छी। हाँ, जो तैयार। बहू के निकाल जो। या जा। रे हाँ। सुन, ओकर संपत्ति है, ओकरा नाम पर कऽ दै छियै, हमरा तोरा से कोन मतलब? चलो ने माय, सब कुछ धऽ लेलियै? एतै छियै तऽ कहाँ धेलियै? जाइ छी लै लए नहि कागज। हम धऽ लेलियै सब चीज बैग में। धेलियै? हाँ। ठीक है। चल जो बेटा चप्पल दे देखो। हटू ना माई के अरे तू भारी रही है भुला जइबे त करी आपका ना बोक लेब त त बोच लेबे त अहाँके कहिया ओना अथु होइए रे चल रे छोड़ो ना हाथ लड़ छोड़ो नहीं ना। देते मतार के राव हम जाइ छी ने चल माइये रजिस्ट्री पास जे भ जेतै कि नहि माई के खसी के मांस खा देबे हो अटल में चल ना रसगुल्ला माय- टूटते के टेंशन माय नहीं छै कहियो नहीं खेना है बाप जिंदगी में जे तू खसी के मांस खेबे जे खसी नहीं खेबे ना तो चल तोरा रसगुल्ले 10 टा हम देबो चल हमरा कुछो नहीं चाहिए तू सब अपन सब बंदिया बना अपना के सब कर। खाएब रजिस्ट्री पास चल ना लवली कन्या को फिंता कहू कि अबै छी लवली कन्या अच्छा है है क्या है आ भुला बुआ लवली कन्या कता है ओकरा से कोन काम हबा अहाँ के से ये बुआ तखन त एगो कागज लऽ के आयल छलै से खाता खोलबा दुआरे तो कागज के काम नहीं भेलै कहलकै दोसर लऽ के अबै छी आ नहि अइलै अभी तक है चुप कागज से काम नहीं भेले ऐसा नहीं काम भेले तेना ई बुझाए भई टोला के दाई ये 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 ओ तऽ चारि बेर के कला हमरा बजै छियै हमर बस चलत नहीं तो चार बेर के ने सीधा मुंह में हाथ रखा सीधा चीर देब तऽ हमरा के छोड़ि देब हैं छोड़ि देब जीवो के कहाँ? खींच लेब से बुझलहुँ हैं इस सब मौगी के भई टोला मौगी के चढ़ा बढ़ा के रखने है कैला से कैला से सब हमरा मुंह खोलिए तो मुंह खोलिए बा तऽ खोलती ने तऽ कोन हम कनी खराब बात कहै छी आय निमने बात कहै छी कि नहि निमन बात है तो कथी? आय? तो कथी? नहीं निमन बात है अहीं चढ़ा बढ़ा के हमरा भौजी के नगिरता बनबै लिया यो बाप रे बाप नगरता नहीं बनैती आय ओकर कोन बैस बीतल जाय छलिया आय अच्छा पो केहन मर छी आय जाने तकलीफ नगरता नहीं बनतै ता तक बच्चा के जन्म देतै केना के बनतै वाह उहे बहाना त है से जाय छी धिया पुता के जलमदरता बनाबा अपने नगिरता बना लेलक आ दोसर मर्दाबा जोरे सेटिंग क लेलक आ मर्दाबा के त छोड़ देलक आ तब कहलक हमरा लऽ त नगिरता है आब आधा के त संपत्ति हमरा लऽ आयत त सेहे अहाँ ओकरा सिखबी छियै नहीं त केना नहीं सिखतै जब घर वाला कमा के नहीं देतै त जैतिन दोसर मर्दा वाला फाटे ले त छोड़ दे ओकरा हमर भैया कमा के नहीं देते कथी भीख मांग के खियबी है आय त अहाँके भौजी कोन दोसर तोरा बियाह करऽ लगै से तो किया छी हाँ ओकरा उहे मानी ते दुआरे नगिरता अहाँके बनेलकै मोने में पाप है मोने में पाप भाग जाओ न तो हम एके अथी कुर्सी में माथा फाड़ देब जाओ जेबे कर छी कि अहाँ के मुंह लगन आ कन्या के पठा देबै हमरा अंगना में कैला कैला अहाँ के उ अथी जन हबा है सर बैठल अंगना में सर बैठी है चाहे मैडम बैठी हबा सार बेटी के एक रति दिमाग नहीं है हमरे घर फोड़े में एकरे हाथ है रुक आबा दही माई के गई बुढ़िया तू आब कैला टेंशन लै छै एको रुपैआ के तू जते कहबीही तते तोरा हम पठा देबौ 3 लाख लेबे कि 4 लाख लेबे कि 5 लाख जा हमरा लढवा के कमी रहती गाय नहीं है आब नहीं है पहले छेलै कहै छलै करे क्या जरम जरिया नहीं जइबे बोलू हम जनकपुर आ जाय पड़लै रजिस्ट्री करहु पड़लै तऽ यार तू जते ढवा हमरा कहबे बहिन के बियाह में खर्चा करला तते कह देबो हम करे क्या करम जरिया जड़ते रहतै आ हम सब चीज करते रहबी अपना नैहरा में जड़ जड़ के मारैत रहतै हो गई माय गेल लै सियाही लगबै आ हमरा दिशा घूम रे तऽ हमहूँ कहि देली देवान जी के से यौ देवान जी सियाही नहि लगेबै तैयो करे के बाहुरी के छाप ओहने पड़ि जेतै ओकरा कोनो जरूरी है से हाँ बाजी खून के घौला आबि गेलौ तोरा नाम पर जिंदगी में नहीं होय देबो आ कऽ लेलियै अही जिंदगी में कऽ लेलियै कोनो दोसर जिंदगी में से आ करी क्या दही दही के मारी हमरा देखबो हाँ तऽ फ्रिज हमही देबो की हाँ हमही कीन देबो आरो जते खर्चा होतो सभी हमही कऽ देबो आ मेहमान जे कोई बाइक लेब तऽ जते लाख वाला लो तू टेंशन नहीं ले हम छी ने हम देबो ओते लाख वाला बुझले हाँ हम ही देबो सब लवली नहीं दे लवली के बियाह भऽ गेलै तऽ लवली तोरा सब दिन देबो दोसर घरे कैले जेतौ बहिन हमरे भुला से बियाह करा दह न जब ओते चीज देबे करब माय गए ओकर की आयल बुझली राख हम कनी फोन करै छी हाँ हाँ एकरा जरे पहिले फरिया लै छी ले भुल्ला के मुंह हाँ हमरा बहिन जरे बियाह करल आय आय कोनो छोड़ के थुकबो नहीं करती मुंह आय पर, गए। हमर बहिन बियाह करी आ तोहर मतार के तोहर बहिन के बड़ नीक मुंह हौ जतऽ से भरै छै खंखली खानदान के देखै छी कते गोर छै कते चिकन छै त मतारो बहिन ओहने है कि धोय धोय पिता गोरका के धोय धोय आ हिनकर क्या मुंह के कथी करतै? खंटल के खानदान हम क्या गेलिए सब पूर्ति एतै से कट हमर बेटा के लुटा दे बर्बाद कर दे कैला हमर साइ के धन संपत्ति पर लुटा जन्मे ना छै साइ के जन्मे ना छै कैला बेटा के बियाह कैली नहीं करती सोती। अपने ला रखती सोतिन बेटी बेटे लऽ के मजबूर भऽ जाइ छियो बेटे लऽ के बेटा जे नहि कहै छियो ने जाय के लागी रजिस्ट्री करबै ला तऽ नहि जैतियो बेटा के बियाहे नहीं करती बेटा लऽ के मजबूर छी तऽ बेटा के कुमारे रखती एहिमे बान्हि लीती कोच्चा में बुझली कि ने जते फू खेलाइ छै कि नहि रुक ना खूब खेलाइबै करबै खर्चा कोना करी के बोलतै गे कैले बोलतै करी किया करी किया नहि बोलतै गोर की बोलतै रुक ना सौतीन बेटी रुक तू बड़ जे फू खेलाइ छै कि नहि खेलो खेलो हमर बेटी हमर बात नहि बुझे तऽ हम कथी कहिए ककरा ए के तोहर बात कथी तू भरि दिन भनर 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 करैत रहै छै ले ने आब तऽ साइर के तऽ जिम्मा गछने छै ने बेटी हो ने 5 लाख रुपया दै के हे कोन सार के केकर सार के जिम्मा बकने छी हम? तू अपन साइड के कहाँ दुन बियाह में 5 लाख रुपया दे हो जमीन पर उठा के जो नहीं करे हो। पगला गेले ग। 5,000 देबै, 5,000 देबै, जे लत्ता कपड़ा के 5,000। 5,000 नहीं, 5 लाख। अखनिए बात करे छले। के? ते ठोली मारलकै, कहीं कोई बोलतै गे, करी क्या मुगी बोलतै गे, से कहै छलो अखनिए। तोरा? हाँ तऽ कथी? हमर मौगी? आ ओतने नै, मटार के कहै करी क्या मुगी छ रजिस्टर करवा लेली, कहि के हमर नाम पर भऽ गेल जगह, आब तू चिंता नहीं कर माय, से सब। वो अपना बता के फोन करके? हाँ। मोबाइल कता है? उहे लग आ मौगी कता है? उहे गेलो ये घर। रे बेटा, केना के तोरा आँखि में धूल झोंक देना हो, कुछो नहीं देखाई है एकरा। अगे अगे हेमा मालिन, निकल निकल तक लिए। कथी भेल? 5 लाख केला कर्जा उठ लिया? कहाँ उठल? अखनी उठेबे करबै। कैला, कथी ला? ससुरते ससुरते चलि एलै बिसुन बिलाइ। रे मुंह टेढ़ करबे बे तू। देखियौ, हम 5 लाख रुपया के लोन कैला उठेबै? कैला? अहाँके एगो साली हबा। ओकर बियाह तऽ करऽ के है, काचकुमार है। तऽ ओकरा बियाह करऽ लागी हम 5 लाख रुपया कर्जा उठेबै लोन पर आ वही से ओकर बियाह करबै। ए तऽ 5 लाख जे उठेबी तऽ के किस्ता भरतौ? अहाँ। हम? हाँ यार। हम किस्ता भरबो? तऽ के जमाइ छी तऽ ओतबो फर्ज नहि बने? हाँ। कोन भरम में छै? अहाँ कोन भरम में छी? भरऽ पड़त अहाँके। भरी भरी पड़तो आब। हे, हम केला भरबै? ओकरा बाप के जनमल छी हम? गे नहीं देबू हम एको रुपया। कथी कर लेबी तू हमरा? कुछो नहीं, जमीन बेच। बुझले? हमरा नाम पर 10 कट्ठा सीधे बेच देबै, पूरा पैसा गठिया। बुझले कि ना? अरे, वही दुआरे तू हमरा अपना नाम पर करवा लेले अपना से। तऽ ओहि लागी नहीं तऽ कै लागी? मतार तऽ अलगे कूदौ, तकर बेटो कूदै, हम बुझिया तऽ लीला होतै तऽ अपन करा लेले अपना नाम पर। हे, तऽ एगो बात तू नहीं भूलिहे। कथी? तू अपना नाम पर करेने छै ने? हाँ। जमीन तो अपना ला नहीं धऽ लेने छै। उ कागज के हम दू टुकड़ी अखन तक कऽ देबो। कागज हमरा दराज में लग है, जा ललू। ए बुझिया। तोरा से मारि बात देने है भैया हौ, तऽ हमहूँ जाइ छियै अंश बंडा के मुदा दऽ दिअ, तब तऽ अपने रोका भऽ जती ने। हाँ। हाँ, तू ठीक कहले। ये सार जब ये अपना खानदान के लूटवा पर लागल है तो हम तोरा के ला छोड़ब? तू हमरा से फाट के ले 10 कट्ठा, हम 5 कट्ठा तोर भेतू। मुदा मार। मुर्दा। मार मुदा। बैठल रहिए, लैते रहिए, सब लऽ लेतौ तऽ। ए, त तोरा पर मुदा नहीं पड़तो से, ओइ 10 कट्ठा में मुदा पड़तो आ 5 कट्ठा फाट के लेतो। आइ गे सौतिन बेटी, भरम छै ओकर बहु जे छै। चालू संपत्ति बनै छै। मतार तऽ नहि दऽ देने हो? आइ तोरो पर पड़तो ने मुदा। हाँ हाँ। के नहीं, कोनो काम के नहीं। भैया। तू तू कथी करै छली से शायद हम अहाँके बियाह अपने कर तो दीती ने, पेटी दीती, बक्सा दीती, मुंगवा दीती, मिठाई दीती। नहीं नहीं, वहाँ मुंग मुंगवा पुंगवा। तो कहते ओकरा हम 10 लाख देबै तऽ कहते हमर जीजा बड़ धारी है हमरा। नहीं, बाइक गछ लेलियै एगो, फ्रिज गछ लेलियै एगो। हथौड़ी ला, हथौड़ी ला। तऽ पहिले मुँह ओकरा, मुँह ओकर गछि लै छियै हम। ला ला हथौड़ी रे। भगलो। ये भुला के कह दियौ, अंश बंडा के मुद्दा नहीं दिए लागी, से बात बुझू। तू एकटा बात सुन ले। कथी? तू एकटा बात सुन ले, जखन ते घर से एको रुपया उठलो कर्जा तो बस मुदा दिअ तऽ मुदा दिया जेतू, कोनो बात नहीं। सुखल का के तैयार देखी। हाँ, तऽ कथी? ई अरे बाऊ के कला दाब, कला दाब देबू, कला दाब देबू तोरा हम। तोरा मतलब 1 लाख तो खर्चा करो। हाँ, तऽ हम अपना खुशी से कर, केना? हम अपना खुशी से करबी, खुशी से हम करबी। तोरा कोनो नहीं कथी बात। कहने छलौ? हम नहि बाजै छी। लेकिन हम ई दिन एते कहि कऽ हमरा था छलै, तै खातिर कहै छलियौ अपना नाम पर जगह कह ले आँय। दूर, हम कहलिए अपना नाम पर करू चाहे बहू के नाम पर करू, बात तऽ बराबरे होते। बहू पे ना ओते विश्वास नहीं करल कर, बुझले कि नहीं? बहू नहीं हो विश्वास करे ले। तू टेंशन नहीं लेना। उ कतबो भर भर बजते ना, बाज दही, ओकरा नाम पर से अपना नाम पर करवा लेबी रजिस्ट्री, जन्म नहीं देबी ओकरा। अखनी रजिस्टर ओकर नाम पर भेलै ना, बेसी दिन नहीं भेलै, तोड़वा दही। हाँ, सही बात के। आ हम ओना फाँक नहीं लितियो भैया, ओकरा बात पर हम कहलियो, मन तऽ करै छलो हम एखनो रह दै। झगड़ा नहीं कर। तोरा कहनी छुने, समझे नहीं छुने, हम छुट्टी काट के चल देबो घर ने, मेल मिलाप से फेरो रही है। हम तऽ मेले हम ओकरो मिलाप- बुझा सुझा के जाब। कथी देखी, अब बदमाश है तो ओकरा मार पीट के सोच कर देबी तो होता। हम नहीं कहै छियौ मारे पीटे लए। कहाँ मारे पीटे लए कहै छियौ हम? कैले मारबै? तो तू छे घर में अभी गार्जियन छे, हम नहीं छी गार्जियन, नहीं ओकरा बना देबे हम गार्जियन। तू जब तक छे तब तक तू अपना हिसाब से बढ़िया से चला घर। अपन नाम पर जमीन कऽ ले। हाँ। आ तब चलि। हम कल ओकरा के। हाँ, कनी अथी करही, बिहे में खर्चा करते तऽ अपन मन से करते ने। आ तोरा के तऽ दिमाग चलि गेलो रे, भनक कहि देली, मुंह बंद भऽ गेलै सौतिन गई हम बेटी के। सब बात सुनी छले के बारे लठारा भ के। सुनै छलियै ने? हाँ, तऽ कथी है? अरे एने सुन न बेटा, मामा फोन केने छलो, कहै छलो कि भूला के लागी काम है, मामा से बतिया ले ले के बे। ठीक है, हम करै छी फोन। फोन करही।